छियै कि खुले? बाप रे बा, गई दैया, गई दैया। हेलो, जमे गोरा के, जमे गोरा के प्रणाम करै छी। चिन्हलियै गे दीदी के? चिन्हले गए? गे माय, गे माय, गे लौटि कऽ सटि गेलै हमर दियादनी सब। आइ गे देखी तऽ हम मोटा कऽ सिलौट भेल जाइ छै, हमर दियादनी सब लौटल जाइ है। निमन लगतै गए? आँय गे दैया, गे दैया, अहाँ सब तऽ हमरा रंग बिरंग के वीडियो नहि देखै छी। आँय, गौरसँ चिन्हैत हो। अब आइ काल्हि कथी भऽ गेलैया, मक्सो लगा कऽ जे नीचा मुड़ी गोंति कऽ जाइ छी तैयो ससुर कहैया, उआ जाइ है कलकतिया बाली, उआ जाइ है, एना कहै है। सबसँ पहिलका बात कहै छियौ दीदी, जे आदमी गाँव में कनिका कहबै का बनि जेबे, अपना बेटी पुतोह के हाटा डाँटा देबही, निमन चीज सिखबही ना, तऽ बेटिये पुतोह नाम धऽ देतौ, कलकतिया वाली भऽ गेली। ई सही बात है। हाँ, जेना हमर सबके कॉमेडी वीडियो सब देखै छियै, ए भी I music, Isika entertainment, Ladua comedy, Anmol Maithili, रंग बिरंग के कोन व्यवहार आ कोन लुरि के नहि धैने छी, जमे गोरा देखै छी। तहिना तहिना अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल है, ओहि पर हम सब गीत नाद रखै छियै। कम जतेक पारिवारिक सामाजिक गीत सब होइ है से सब रखै छियै। सब गोटा के बुझल होत जे पबनी है, होली कैला ने हो या पूजा पाठ कैला ने हो, सब पर। तऽ यही बीच में छलियै या ओहि चैनल पर एगो गीत रिलीज कयने छलियै या गोदना वाला। कते गोरा गोदना गीत सुनने छै से कनिका हाथ उठा कऽ कहि दे। गे माय, गे माय, सुनने छियै ना? हाँ, रील्स पर देखलियै बहुते वायरल, सब गोरा धाँइ धाँइ रील बनाबै, गोदना वाली बनि जाय, गदया गदया लीला पर लीला करी जाय जाय। हाँ, देखियौ, हम तऽ एगो सामाजिक पारिवारिक चीज देखबै छी, देखैबे नहि करै छियै, साथ साथे नहि बुझऽवला पुतहुआ बेटी सबके सिखेबो करै छी। नहि, गोदना जे है से हमर अहाँके संस्कार है। कई गोदना गोदैलासँ देह शुद्ध सेहो होइ है। आ बूढ़ पुरान सब पहिले कहै छलैया जे कारी देहमे गहना आ गोर देहमे गोदना बड़े झकाझक लगैत रहै। तऽ दीदी, तोरा सबके कहै छियै जे गोदना एहन चीज है जे कोई नहि छीन सकैया, आ गहना एहन है जे मरि जेबे कि ना तऽ मरला के बादो जे है से पुतहुआ नाक चीर कऽ सोना घीच लेतौ। हाँ, कान चीर कऽ कान में का घीच लेतौ, जे बुढ़िया तऽ मरि जेतै, सोना निकालि ले। आ गोदना है जे अर्थियो पर जइबे तऽ गट्टा झकाझक करिते जतौ, कोई नहीं लेते। तऽ हमर अहाँके संस्कार है तऽ ई छोड़ा के नहि चाही। तऽ एक लाइन सुनाबै छी। हे गे गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया के नाम। गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया के नाम। गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया के नाम। आ गोदाना जे गोदाबे नटिनिया, दा देव झुमका इनाम। गोदाना जे गोदाबे नटिनिया, दा देव झुमका इनाम। बुझलियै? यदि यदि गोदना गोदैला के बाद में गोदना वाली कहै जे हमरा कान के झुमका दिया, तऽ ओ झुमका दऽ कऽ जरूर गोदना गोदाय। कैला तऽ देखै छियै, बैठ न दीदी गै, पाछामे ओते भीड़े बैठ जाइ जो ना, लग नहि एलियौ, बैठ जाइ जो, जमे गोरा बैठ जाइ जो। हाँ, कथी कहै है, हमर यहाँ के गाछी वृक्षी में देखबै, आम के गाछी में नटिनिया सब एना कऽ सिरकी तानि कऽ रहै है बैठल। गै दैया के गोदना गोदा साथी में सिरकी तानि कऽ नटिनिया रहै है बैठल। नहि बेटी के पैर रंगा दै है, भीख मांगै है, आ एके गो हुनर ओकरा हाथे के रहै है जैसा वो गुजर करै। ओहिने केना जइयै भैया, रास्ता कहाँ छोड़ने छहो, जाम कऽ देलकै ना। हाँ, तऽ हाथ के जे हुनर है वैसा वो गुजर करै है। तऽ नटिनिया कहै है, हे गे सीराकी के महला में रहै छी गे सुनारी, हाथावा के हुनारा से करै छी हम गुजरी। सीराकी के महला में रहै छी गे सुनारी, हाथावा के हुनारा से करै छी हम गुजरी। कोई गे बउए हाना के गोदाना दो भाइये दातो साइया तोहार, कोई गे बउए हाना के गोदाना दो भाइये दातो साइया तोहार, आ गोदाना जे गोदा देना तिमिया दा देबो पाया लगिना। फोटुआ पहिले खिचा लू, आ गोदाना जे गोदा बेना तिमिया दा देबो पाया लगिना, गोदाना जे गोदा बेना तिमिया दा देबो पाया लगिना। गाय दैया गाय दैया आइया या मंच पर बैठल छी, जते मोबाइल चलबा के है, कैमरा चलबा के है, चलाओ ना आगा घींच के कनका फोटो। गई दैया गए बहु देखते थोड़ि देते। हाँ, हमार साई कहने है फोटो जते गोरा झिकै तो झिकै है, आ धक्का जे मारत तो हमरो साथी दम हो तोरा गुरका दी है। तऽ ताहि दुआरे आराम से फोटो खींच देखिया ई बात भी। ताहि दुआरे कहैया जे गोदना गोदेनाइ नहि बिसरा चाही। नहि रंग बिरंग के गीत सब सुनै छै, लेकिन कथी कहू, समाज में रहला के बाद, गाँव में रहला के बाद व्यवहार में रह के चाही, आदमी के व्यवहार करऽ चाही। आइ काल्हि के बेटी पुतोह कहाँ वो व्यवहार जानै है। साँझ बाती पहिले दिया बारि कऽ घंटी बजा कऽ लोक देवता पितर के करै छलैया, आ अखनी साँझ जे पड़तौ तऽ पट दबर स्विच मारि देतौ, बॉल बारि देतौ, भऽ गेलै साँझ। नहि, आ पहिले के साँझ देखी आदमी सब कते चिकन कहै छलैया, आ साँझा दियौ साँझा दियौ घर के लक्ष्मी हे, साँझा बीतल जाइया, साँझा दियौ साँझा दियौ घर के लक्ष्मी हे, साँझा बीतल जाइया, बीतल जाइया महादेव बाबा घर साँझ, साँझा बीतल जाइया, बीतल जाइया भोला बाबा घर साँझ हे, साँझा बीतल जाइया। बुझलै, एहन होइ छलैया। आइ काल्हि के बात कहै छियै जे पहिले लोकके जे बियाह दान होइ ने, तऽ बेटा बेटी के जे बियाह दान करै तऽ नहि लड़का लड़की के देखने रहै छलैया, आ नहि लड़की लड़का के देखने रहै छलैया। बाप मतारि कथी करै छलै पहिले जमानामे, नन्हे नन्हे टामे बियाह दान होइ छलैया। लाठी लऽ कऽ बेटी के नापि लेलक आ चलि गेल लड़का खोजऽ ला। 2 गिरह के बेटी रहै छलैया तऽ 3 गिरह के लड़का खोजि कऽ लबै छलैया, बियाह दान करबै छलैया। आ तहिया के बियाह एहन होइ छलैया, कोनो कारण कोनो घटना में पड़ि कऽ यदि लड़का मरियो जाइ छलैया तऽ लड़की मसोमाती जिंदगी अपन पूरे काटऽ ला तैयारी भऽ जाइ छलैया। आ आइ काल्हि के 17 बाजी देखतौ लड़की के चला कऽ बुला कऽ हाथ गोर गुण व्यवहार, लड़का के देखतौ जे पेट तने उगि गेलै, चैन तने उड़ि गेलै, आ तब बियाह होइ है। आ ओ बियाह जे है से 6 महीना शांत नहि, घर ने टाटी बेनाठी लगा दै है। बेसी जे हिरिंग भिरिंग छौड़ा करै है तऽ पट दबर तलाक पेपर दऽ दै है, तेहन होइ है। वही जमाना के बात कहै छियै, वही जमाना में बियाह भेलौ हमरा। गई दैया गई गई अपने रही 2 गिरह के, घरवाला रहै 3 गिरह। सरधुआ के ससुरा के दाना पानी देखी, खैली पीली, देखी चार सन के मोटा का भऽ गेली 5 हाथ के। हेलो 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 के हेलै है पानि में गए? हाँ, आ हमर घर वाला, हमर घर वाला के कि जान गेलै भगवान खाद पानि देलकै कि नहि देलकै। मसरुआ 3 गिरह से कैला 3.5 होतै, एतबे टा के एतबे टा रहि गेलै। तैयो बाप मतार बियाह करै ने रहै, कहुना माथा के पगड़ी केना नीचा करिए, ओहि घर ने रसली बसली। जब हमरा कथी कहैया गाँव ने जब घुमि कऽ अबै ने हमर घरवाला, तऽ कहै कथी जे गै कलकतिया वाली गै तोरा दऽ कहै हौ हमरा पूरे गाँव में। कहैया कथी कहैया यै? तऽ हमरा कहै गै, हमरा कहैया लोक सब रे हगना रे हगना रे तोहर घरवाली बड़ चिकन हौ रे। तऽ हम कहलियै भगवान केहन नाम एकर बाप मतारि धो देलकै हगना। कहलियै चलू कोनो बात नहि, हमरा ओहिसँ लेना देना नहि है, सुन्दर छी तऽ सुन्दर लोक नहि कहत। तऽ हमरा कहै कहती कलकतिया वाली एगो बात कहै छी, पहिले पहिले जे तोरा बेटा भऽ जतौ तऽ बुझी हम गाँवमे दिल डल से भोज करबै, हम सबके खियाबै पियाबै आ हमर माय बाप सब तोरा मानतौ। हम कहलियै कैला यै? या अहाँके मतार के जे बेटा भेलै तऽ नाम धऽ देलकै हगना, आ हमरा बेटा हो तऽ पूरे गाँव ओकरा पदना पदना कहतै। गै दैया हम मजाक केलिए, हमरा शपथ दऽ देलखिन नहीं कलकतिया वाली तोरा बेटा हुआ चाहिए, नहीं तऽ तोरा हम तेज कऽ चलि जेबौ दीदी। गै ओहि घर वाला के चलते, ओकर बोली के चलते